किनारे पे नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। नमस्कार, जय मिथिला। हम छी शक्ति, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज। मिथिला में तमाम जगह अगर देखल जाय तऽ बहुत ऑर्गेनाइजेशन स्टार्ट होइ छै। आइ एहने क्रम में हम अखन स्वर्णिम मिथिला के फाउंडर के पास बैठल छी। किछु विशेष बातचीत हेतै। और अहाँ सबके पता है जे मिथिला आब ओ मिथिला नहि रहलै जे पहिले छलै। आब मिथिला में बहुत तरह तरह के परिस्थिति के झेले के अपना आप में शक्ति आबि रहल छै और एहन एहन शख्स सब मिथिला के बहुत आगे बढ़बै में अपन कार्यरत छथिन। सबसे पहिने सर, स्वागत छै अहाँके। जी, बड बड धन्यवाद। अहाँ सब एलियै आ हमर सबके संस्थान से जुड़लियै, ई हमरा सब लेल बड सम्मानजनक बात है। सर, अपन छोट परिचय पहिले देबै, तकर बाद हमसब स्वर्णिम मिथिला के किछु विशेष बातचीत करबै। जी, तऽ हमर नाम भेल कैप्टन प्रकाश कुमार मिश्रा। हम जे छै से मर्चेंट नेवी क्षेत्र में काज करै छियै। हम सीनियर कैप्टन छियै और मधुबनीये से छियै। हम देश विदेश में जे छै से एज अ कैप्टन जाइ छियै आ ट्रांसपोर्टेशन बिजनेस में जे छै जुड़ल छियै। आर ओहिसँ प्रोत्साहित भऽ कऽ कि जेना जखन देखै छियै देश विदेश में जेना पंजाब के लोग, गुजरात के लोग अपन नाम केलक है, तऽ आब ओहि उद्देश्य से छियै कि अपन मिथिलाओ के नाम, अपन बिहारो के नाम देश विदेश में आर बढ़ाए। ओहि लए जे छै से हमसब ई स्वर्णिम मिथिला संस्थान के स्थापना केलियै आ ओहि लेल प्रयासरत छियै कि एकरा आर केना ग्रो करियै, ताकि विकास के गति जे छै से अपन मिथिलाओ में बढ़ाए आ हमसब आर एकरा से जुड़ियै। सर, जहाँ तक के बात छै, अहाँ कहलियै जे कैप्टन छी, तऽ फेर स्वर्णिम मिथिला केना सोचली? के छै स्वर्णिम मिथिला के ई सोच? देखियौ, सोच एहि लए एलै, इंग्लिश में कहावत छै, "Necessity is the mother of invention." ठीक छै ने? आवश्यकता ही आविष्कार। आवश्यकता ही आविष्कार की जननी है। जखन हम सब देश विदेश जाइ छियै, देखै छियै पंजाब के लोग, गुजरात के लोग, ओ सब कतेक अपना सबके एक अलग लेवल पर कऽ लेलक, ठीक छै? लेकिन ओहन तरह के विकास के गति अपन बिहार में, अपन खासकर अपन मिथिला क्षेत्र में एखन तक एलैया नहि जतेक के जरूरत होबे के चाही। से तऽ अपने को एग्री करैत हैब। तऽ ताहि लए हमसब जे छै से आब इएह सोचलियै कि सिर्फ सरकारे के दोष देनाइ ओहिसँ ठीक नहि छै। आब कनि मनि जतेक हमसब कंट्रीब्यूट कऽ सकी अपन समाज लेल, ओहो सब हमसब जुड़ियै आ करियै। से कहै छै ने कि किनारे पे, हमसब चूँकि समुद्र में काज करै छियै, तऽ कहै छै, "किनारे पे नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती।" तऽ हमसब अभी प्रयास कऽ रहल छियै कि केना अपन मिथिला क्षेत्र में एकटा विकास हुए आ ओकर एक छोट कोशिश कऽ रहल छियै। सर, जेनाकि अहाँ स्वर्णिम मिथिला के लेल अगर प्रयास कऽ रहल छियै, तऽ बहुत सारा क्षेत्र होइ छै। केओ साहित्य के क्षेत्र में प्रयास करै छथिन, केओ रोजगार दै छथिन, केओ कला के क्षेत्र में प्रोत्साहित करै छथिन, ताकि बच्चा के अन्दर एकटा आबै। अहाँके ई कोन क्षेत्र में प्रयास कऽ रहल छी? देखियौ, एहिमे जे छै से हमसब जे छै ई बात गौर केलियै कि ई प्रयास एक आदमी से संभव नहि छै, ठीक छै? आब आ समस्या सब बड छै, तऽ हमसब जे छै से किछु बुनियादी क्षेत्र चुनलियै। एकटा छै एनआरआईस, जे बिहार के लोग जे बाहर छै। सब सोचै छै कि जे बाहर छै ओ सब बड खुशहाल छै, ओकर सबके कोनो समस्या नहि छै। लेकिन आइ हमर सबके बीच में छथिन संजय झा जी, ई बड़का एनआरआई छथिन, अफ्रीका में बड़ बड़का बिजनेसमैन छथिन, लेकिन हिनको समस्या सब छै जे सरकारी लेवल पर सॉल्व भऽ सकै छै। तऽ हम सब चाहै छियै ओकर समस्या एक प्लेटफॉर्म पर आबे आ इहो सब केना अपन एरिया में सपोर्ट करे। तऽ एकटा एनआरआई भेलै, एकटा भेलै मैरीटाइम सेक्टर के आर बच्चा सबके केना सपोर्ट करियै, फ्री एजुकेशन ओकरा सबके भेटै। तेसर चीज हेल्थ केयर सेक्टर, जेना हम कहलियै जे हेल्थ सेक्टर आर प्रमोट हुए, एजुकेशन सेक्टर, जे एजुकेशन के लेवल बाहर छै वएह अपन मिथिला में आबे, ओकर हमसब प्रयासरत छियै। मिथिला में टूरिज्म, जेना अयोध्या में रिलीजियस टूरिज्म प्रमोट भेलै, एनाहिते अपन मिथिला में केना रिलीजियस टूरिज्म प्रमोट हुए, ओकर प्रयास से छियै। अपन मिथिला के कल्चर, अपन मिथिला के संगीत, अपन मिथिला के कलाकृत, एकर प्रमोशन हुए। तऽ एहि लए जे छै हमसब बोर्डो बना रहल छी। हर क्षेत्र के जे नीक लोक सब छै, ओकरा सबके एक प्लेटफॉर्म पर ये बोर्ड ऑफ डायरेक्टर्स बनाए आ ओ सब जे छै ओकर अंडर वॉलंटियर्स रहतै, जे ग्राउंड लेवल पर काज सब करतै। चाहे डायरेक्टर मानि लिअ विदेशो में छै, लेकिन ग्राउंड लेवल पर ओ जे छै से हुनका अंडर वॉलंटियर सब छै, जे एकरा सबके काज के आगा बढ़ा सकै। जेनाकि अहाँ देख सकै छियै जे एकटा इन्वेस्टर बगल में सेहो बैसल छै, जे अहाँके आउट ऑफ इंडिया, यानी कि इंडिया से बाहर अहाँके अफ्रीका में अपन इन्वेस्ट करै छथिन, बिजनेस स्टार्ट केने छथिन। लेकिन एहन मिथिला के लाल, जिनका अहाँके मैथिली के प्रति प्रेम छनि और मिथिला से जुड़ल माटि पानि से एकटा स्टार्टअप केलखिन हन, संग में मिल के कऽ रहल छथिन, तऽ ई बहुत पैघ खुशी छै। और हमरा विश्वास है जे आबे वाला समय में स्वर्णिम मिथिला के किछु बढ़िया देखा रहल है। सर, जेना उपयोग में आनलियै, बच्चा सबके आनलियै, अखन देखेलियै, ई बच्चा सबके जे आनै छै, केना बच्चा के अहाँ एग्री केलियै, बच्चा के गोद लेलियै? कोन तरह के बच्चा के गोद लै छी? देखियौ, ई ई जे बच्चा सब छथिन, ई ओ बच्चा सब छथिन जिनका कि रिसोर्स के कमी छै। जेना हम पहिलो कहलियै कि हर किताब के किस्मत में लाइब्रेरी नहि होइ छै। किछु टैलेंटेड किताब सब जे छै से अहाँके जे छै से रद्दियो के दुकान भेटै छै, लेकिन ओकर टैलेंट कम नहि छै। तेनाहिते हमसब ई सब गौर केलियै जे एहन बच्चा सब छै जेकरा लग रिसोर्सेज कमी छै लेकिन टैलेंट छै, तऽ ओहन बच्चा सबके हमर सबके जे छै ग्रुप जे छै, जेना प्रेम सागर जी भेला, हमर मामा जी भेला, ओ आइडेंटिफाई करै छै आ ओकरा जे छै सपोर्ट करै छै। आ हमर सबके संस्थान के जे गुरुजी छथिन ओ जे छथिन से एकरा लीड करै छथिन कि केना ओकर फ्री एजुकेशन भेटय। आ हिनका अंडर एकटा हमसब एकटा प्रॉपर एकटा टीचर रखने छी पुष्पा जी, जे बच्चा सबके पढ़बै छथिन आ गुरुजी प्रॉपर तरीका से देखै छथिन कि हुनका सबके पूरा बुनियादी सुविधा भेटय, एजुकेशन भेटे, जे बच्चा के एकटा जरूरत रहै छै, बैग भेटय, किताब भेटय, सब भेटय, अब सिर्फ सब फ्री ऑफ कॉस्ट, कोनो चार्ज नहि लागय। ई तऽ बहुत बड़ा खुशी के बात छै जे आब एहनो एहनो अगर कही तऽ देवता तुल्य छै, कहल जाइ छै एगो फरिश्ता, से फरिश्ता कहल जाय जे कोनो बच्चा के लेल या कोनो गरीब परिवार के लेल एहन विचार रखलियै सर। सबसे पहिने जे अहाँ सोच अहाँ डेवलप केलियै, ई मिथिला मे बहुत कम लोग के पास डेवलप होइ छै, एहिके लेल हम अहाँके स्पेशल धन्यवाद कऽ रहल छी। ई बहुत नीक पहल छै, कारण जे आब मिथिला मे बहुत एहन चीज छै जे लोग विदेश जाके देखै छथिन, विदेश जाके इन्वेस्ट करै छथिन, इन्वेस्ट कऽ रहल छै, संग मे अहाँ एकटा एजुकेशन लेवल के काज कऽ रहल छी, बहुत पैघ बात छै कल्चर से जुड़ि कऽ। सर एकटा बात सबसे आखिरी प्रश्न रहत, अगर मानि लिअ कि बहुत परिवार मे छथिन और कोनो बच्चा के जोड़ऽ चाहै छथिन या हुनका संपर्क मे या हुनका समझ मे कोनो बच्चा अनाथ छै, केना ओ जुड़थिन एतऽ से? जी, तऽ हुनका जोड़ऽ के माध्यम छै हमर सबके वेबसाइटो छै स्वर्णिम मिथिला संस्थान डॉट ओ आर जी, आ हमर सबके फेसबुक पेजो छै स्वर्णिम मिथिला संस्थान, प्लस हमर सबके व्हाट्सएप नंबर छै, ठीक छै। अहाँ सब व्हाट्सएप नंबर एक बेर कहिए दियौ ने। जी, 9205453854। हम फेर रिपीट कऽ दै छी, 9205453854। तऽ अहाँ जे छै से सब जे छै से एहि माध्यम से, ऑनलाइन माध्यम से, प्लस हमर सबके ई स्वर्णिम मिथिला संस्थान के गंगा सागर कॉलोनी जे है, ठीक छै, राम चौक में ई पूरा बिल्डिंग हमरे सबके है, 4 फ्लोर के बिल्डिंग है आ इन हाउस स्टाफ छै, ठीक छै। केकरो मानि लिअ केओ फिजिकलियो प्रेजेंस अपन चाही तऽ हमेशा जे छै 24/7 ई ऑफिस ओपन छै, ठीक छै। मेन जरूरत छै दिल में जगह होबऽ के चाही, तऽ संस्थान के दिल में सब लेल जगह छै। अहाँ सब जुड़ियौ, अपन सहयोग करियौ। जेना हमसब कहलियै फंडिंग के कमी के वजह से सामाजिक काज नहि रुकऽ के चाही, जेना संजय भाईजी कहला है, ठीक छै, जे सब जे छै से समाज के ई कहि कऽ कि फंड के कमी छै आ काज रुकि जाय, ई आब मिथिला के प्रोग्रेस नहि रुकऽ के चाही, ई हमर सबके कहना है। चलू, बहुत बहुत धन्यवाद सर। और अहाँ सबके जानकारी के लेल बता दिया, एक बेर और से एड्रेस दऽ दिया जे निधि चौक और राम चौक के बीच में अहाँ के आर के हेल्थ केयर छै, एतऽ आबि कऽ अहाँ सब एहि स्वर्णिम मिथिला से जुड़ि सकै छी। जी, हमर सबके बिल्डिंगे के नाम छै स्वर्णिम मिथिला भवन। अहाँ सब गूगल मैप पर जस्ट डालियो स्वर्णिम मिथिला, ठीक छै, और डायरेक्टली अहाँ के एतऽ पहुंचा देत, कतौ भटकऽ के जरूरत नहीं पड़त। चलू धन्यवाद। और ई हमरा सबके लेल खास कऽ के अगर बात करी तऽ मिथिला क्षेत्र के लेल बहुत बड़ा अपॉर्चुनिटी कहियौ। आब ओ परिवार दुखी में नहि रहतै जे परिवार में शिक्षा नहि पहुँच सकै छलै, आब ओहो परिवार में शिक्षा के अलख जगतै। और ई स्वर्णिम मिथिला के एकटा स्पेशल पहल छनि, तऽ ई बहुत बढ़िया पहल छै। अगर अपनेहो सबके नीक लागल, जुड़ऽ चाहै छी तऽ हिनकर नंबर डिस्प्ले पर चलि रहल है, निश्चित रूप से जुड़ू और वीडियो के शेयर करू। धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ एयरटेल न्यूज, हम छी शक्ति।